मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री राजकमल चौधरी जी। श्री राजकमल चौधरी जीके रचना सब अखन हम निरन्तर राखि रहल छी पटलपर। इच्छा इएह रहैए जे जतेक भी अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार छथि सबके रचना जे छै से पटलके माध्यमसँ, यूट्यूबके माध्यमसँ अहाँ सबके सहज ढङ्गसँ उपलब्ध भऽ जाए। कारण एकर ई छै जे पुस्तक सबठाम भेटै नहि छै। पुस्तक जे छै से पुस्तकके बहुत बाजारमे जे छै से कमी भऽ गेल छै, पुस्तक छैहे नहि मार्केटमे। हम जे छै से अपने कए दिन प्रयास करै छी, कए गोट किताबके नाम भेजै छियै पोथी घरवला सबके, तऽ पोथी घरवला छपिते नहि छै आब किताब। ई सब समस्या छै। ई सब समस्याके देखैत जे छै से हम अपना चैनलपर प्रयास करै छी जे लगभग सब रचना हम अपना चैनलपर राखी। ई नव रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई नव रचना। रचनाके शीर्षक छियै हरिद्वार वास। हरिद्वार वास, हरिद्वारमे जाकऽ लोक बसि जाइ छै ने, वएह हरिद्वार वास। पूर्व कथनानुसार मालती ओहि राति शिवनगरसँ विदा भऽ गेली। एतबे दिनमे ओ एतेक दुर्बल भऽ गेल छली जेना कतेक दिनका रोगिणी होइत। रङ्ग झाम सन, गालक हड्डी उबरल उबरल, सौँसे देह सुखायल सन। मुदा ओहि राति हुनकर आँखिमे एकटा विशेष ज्योति, विशेष आभा चमकैत रहनि, जेहन ज्योति भुतिआयल बटोहीके आँखिमे रस्ता भेट जयबा पर चमकैत छै। रंगीन पर्दा, श्री कल्पना शरणके रंगीन पर्दामे ई बात छपल छलै। वैदेही कथा विशेषांकमे कल्पना शरणक गल्प रंगीन पर्दा पढ़ि अकस्माते जेना मालती आँखिक दृष्टिपात एवं मोनक अन्तर्दृष्टिमे धुआँक पातरि नमरैत, कुण्डली मारैत शिखा जकाँ पसरऽ लगली। अकस्मात 7 वर्ष पहिलुक सबटा कथा, सब कथा गाथा मोन पड़ि गेल। मालती ठीके कहने छली, मालती ठीके कहने छली। मालतीके पति श्री महाकान्तक हत्या गर्दनि दाबि कऽ मोहनेजी केने रहथिन। मालती कहने छली जे महाकान्तके विवाह हेबासँ पहिले ओ मोहनजीके आलिंगन पासमे आबद्ध भऽ गेल छली। मालती जे रंगीन पर्दाके अरमे नुका कऽ अपन अथवा जाहि रंगीन पर्दासँ सौंसे शरीर झाँपि कऽ पुण्य पापक अन्तर बिसरि गेल छली, तकर मार्मिक कथा बचि कऽ फ्रेंच उपन्यासकार एमाइल जोलाक उपन्यास लज्जा द सेम स्मरण भऽ गेल। पर पुरुष रति सब युग ओ सब देशक कथाक मुख्य विषय थिक। पर रति सुन्नरि ओ सौभाग्यवती नारीक आभूषण थिक। सौंसे भारतीय धर्म आ साहित्य विदग्धा राधा रानीक पर रति कथासँ भरल अछि। मुदा पत्नी अहिल्या, स्पार्टा महारानी हेलेन, इजिप्टक महासुन्दरी क्लियोपेट्रा, टॉल्स्टॉय महानायिका अन्ना कैरेनिना, फ्लॉवेयरक आकांक्षामयी मादाम बोवेरी, शरदचन्द्रक किरणमयी आ श्री कल्पना शरणक मालती। मुदा पररति आ फेर पतिक मृत्युक पश्चात स्नेही मोहनजीसँ आसक्तिएटा मात्र मालतीक कथा नहि छी। ओतबा कथा तऽ ओहि महाकथाके मात्र पूर्वाभ्यास थिक जे महाकथा सौंसे समाजमे, सौंसे देशमे, सौंसे संसारमे प्रतिदिन लिखल जा रहल अछि। मालती हमरो जीवनमे किछु दिनक हेतु आयल छली, सएह कथा हम कहै छी। पति विहीना, गृह विहीना, मर्यादा विहीना, धर्महीना मालती शिवनगरसँ चलि अयली, मुदा आब कतऽ जेती? संगमे 5 बरखक बेटा बिल्टू छलनि, ओकरे संगे जीवनक अन्हार रातिमे बौआए लगली। मात्र आँखिक ज्योतिसँ कतहु रस्ता भेट सकै छै। रस्ता पर चाही प्रकाश स्तम्भ, नहि तऽ माटिक दीपको चाही, नहि तऽ चाही कोनो पथ प्रदर्शक संगी। स्वामीक मृत्युक उपरान्त एको दिन सासुरमे मालतीके नीक नहि लगलनि। जेना आङन, घर, दरबज्जा, केबाड़, खिड़की, पलंगड़ी सब मालतीके बुभुक्षित राक्षस जकाँ खयबाक हेतु तैयार हो। बिल्टूके पूर्णिया मामा लग पढ़बाक हेतु पठा देलथिन आ अपने रमपियरिया खवासनीक संगे गंगावासक हेतु विदा भऽ गेली। खेत पथार जाल जथा जे छलनि से सबटा बेच लेलनि, जे किछु बिका नहि सकल से बाँटि देलखिन। ईसब होइ छलै श्रोतागण ओहि टाइममे। हरिद्वार, आब हरिद्वारक बात सुनू। हरिद्वार स्वर्गक महाद्वार थिक। हरिद्वार धर्मप्राण महाभारत भारतवर्षक महातीर्थ थिक। एतऽ गङ्गाके निर्मल धारामे एको एको डुबकी लगेलासँ जन्म जन्मान्तरक पाप धुआ जाइ छै। तैँ मालती हरिद्वारे अयली। गङ्गाके मुख्य मन्दिरक समीपे एकटा धर्मशालामे कोठली किरायापर लेलनि। नित्य दुनू साँझ गंगा स्नान, पूजा अर्चना, अपनहि हाथे भानस भात आ साधु महात्माक दर्शन। मुदा पश्चातापक ज्वालासँ प्रायश्चितक भावनासँ मालती झरकि रहल छलीह। महाकान्त सन सामर्थ्यवान पतिके रहैत मोहनजीसँ पाप सम्बन्ध किएक केलनि? 3-4 बेर मोहनजीके पत्र अयलनि जे मालती अहाँसँ हरिद्वार वास नहि होयत, अहाँ शिवनगर घुरि आउ, हम अहाँके रानी बना जकाँ राखब, अहाँ बिना किछु नहि सोहाइत अछि हमरा, आदि आदि ई बात सब मोहनजी लिखलखिन। मालती पत्रके पढ़िके आर सुड्डाह होइत गेल रहली। क्रमशः मोहनजीके पत्र आयब बन्द भऽ गेलनि आ हरिद्वारक स्वस्थ आ पवित्र वातावरणमे मुरझायल मालती पुनः रस रस रूप यौवन आ परागवती होमऽ लगली, गदराय लगली। फेर पुनः रूपक ज्योति मोनक हाहाकारके मलिन करऽ लगलनि। पुनः कटावल केश पीठ पर उधिया लगलनि। पुनः रसक मातल रसक मारल मालती धर्मशालाक अपन कोठलीके भीतर सँ बन्द कऽ कऽ गाबऽ लगली, गीत गाबऽ लगली, ठुमरी गाबऽ लगली आ कापर करब सिंगार पिया मोर पिया बिन लागए जग अन्हार, कापर करब सिंगार पिया बिन लागए जग अन्हार। विधवा छली तैँ कहबाक सारांश एतबे जे मालतीके लता पुनः हरियर पुनः पुष्पवती भऽ गेली। भोरे सुति कऽ उठैत तऽ चाह पीबाक पान खयबाक तीव्र इच्छा होइन। गंगा स्नानक उपरान्त अपनहि हाथे साड़ी खींचैत आसकैत बुझि पड़नि। भोजन करबाक उपरान्त रामायण पढ़ऽ लागथि तऽ मोन करनि जे जाकऽ सिनेमा देख अबितथि। एहिना बहुत किछु मोन होइ छलनि। हमरा बुझऽमे ई गप मालतीके देखिते आबि गेल। सायंकाल हम हरकपौड़ी पैरी लग टहलैत छलहुँ। सायंकाल गंगा वायु सेवन करैत हमरा बड्ड नीक लगैत अछि। अकस्मात भीजल केश सौंसे पीठपर छितरेने हाथमे भीजल साड़ी रखने हमर अपन भौजी मालती आबि रहल छथि। महाकान्त भैयाके बियाह भेलाके 6 मासके पश्चात हम सन्यासी भऽ गेल छलहुँ। तेँ मालती भौजीसँ एके दू बेर भेट, मुदा हुनकर स्वरूपमे किछु एहन वस्तु, किछु एहन तत्व जे एक बेर आँखि देख लेबाक पश्चात जन्म भरि हुनका बिसरि सकब से असम्भव। बिन सिन्दूरक रेखा, बिन सोहागक चूड़ी, बिन सिंगार, श्वेत वस्त्रमे जुआयल शरीरके नुकौने मालती भौजीके देखलियनि तऽ मुँहसँ बाहर भऽ गेल, भौजी, भौजी, बड़की भौजी। हम सन्यासी छी, गेरुआ रङ्गमे रङ्गल रेशमी वस्त्र पहिरब नीक लगैत अछि। साधु सन्यासीक संगति, भक्ति, भक्तजनक सेवा, श्रद्धा आ तीर्थ व्रत घूमब हमरा परम प्रिय लगैत अछि। मुदा हम रामकृष्ण परमहंस नहि छी। जेना गृहस्थक हेतु खेत पथार, बनिया व्यापारीक हेतु दोकान दौरी, पढ़ल लिखल व्यक्तिक हेतु सरकारी नौकरी होइत छै, हमरो हेतु ई सन्यास एक प्रकारके व्यापारे थिक। बेसी पढ़ि लिख नहि सकलहुँ, गामपर बेसी सम्पत्ति नहि छल जे मोनक सब सेहन्ता पूरि सकितए, तेँ सन्यासी भऽ गेलहुँ आ कलयुगक सन्यासीमे जे गुण होइत छै सभक समावेश हमरामे अछि। स्वस्थ मुखाकृति, मिष्ट भाषण, शरीरसँ भभकैत यौवन, आँखिमे सम्मोहनक शक्ति। तेँ मालती भौजी हमरा चिन्ह नहि सकली। घोर आश्चर्य दिससँ हमरा दिस तकैत रहली। निकट जा कऽ हम पएर छुबि प्रणाम केलियनि, भौजी हमरा नहि चिन्ह सकलहुँ? हम छी मायाकान्त। अहाँके विवाहक समयमे तऽ हम छलहुँ। गाम घरसँ एतेक दूर पर अपन लोक भेटबाक कारणे प्रसन्नतासँ भौजीके आँखिसँ नोर बहऽ लगलनि आ ओहिठाम गंगा पाटक सीढ़ीपर बैसि कऽ अपन सभटा कथा कहि गेली। सभटा सत्ये सत्ये कथा कहि गेली। कोना मोहनजीसँ हिनका प्रेम सम्बन्ध भेलनि, कोना महाकान्त भैयासँ प्रेममे कोना महाकान्त भैयासँ बियाह भेलनि, फेर कोना भैयाके पहिल स्त्रीके बेटी मोहनीसँ मोहनजीके विवाह भेल, फेर कोना पति आ बेटीसँ चोरा कऽ नुका कऽ मालती मोहनजी अर्थात अपना जमाए लग जाइत रहली आ कोना महाकान्त एक राति दुनूके एके घरमे देख गेल छलखिन। पश्चाताप, वैकल्य, लज्जा आ परितापसँ कनैत मालती बड़ी काल धरि सीढ़ीपर बैसल रहली। फेर कहलनि जे संगमे खबासनी छल सेहो परसू रातिमे भागि गेल, किछु गहना सब रुपैआ सब सब चोरा कऽ भागि गेल। आब एसगरे धर्मशालामे रहै छी। राति भरि भाइ डर होइत रहैए, चिन्तासँ नीन्द नहि होइत यऽ। भौजीके चिन्तासँ चिन्तित होइत हमहूँ बजलहुँ, भौजी सन्यासीके आश्रम तऽ भगवानक स्थान होइत छनि, अहाँ हमरा आश्रममे चलू, कोनो कष्ट नहि होयत, कतेक सन्यासिनी रहैत अछि, अहूँ रहब। भगवानक भक्ति भक्तिभावमे पूर्ण जीवन जीवनक सब पाप भस्म भऽ जायत, भगवाने टा पर विश्वास राखू भौजी। हाथ पकड़ैत द्रवित भऽ कऽ मालती बजली, दियरजी अहाँ सन्यासी नहि छी, देवता छी। हमरा पर पतिता पर हमरा सन पतिता पर अहाँके दया भाव आयल। मोने मोन हँसलहुँ, एहन दया भाव करब तऽ हमर दैनिक कर्म थिक। धर्मशालासँ भौजीके बेटी पेटी बक्सा आ ओछाओन बिछाओन लऽ कऽ 9 बजे रातिमे कनखल स्थित अपन सन्यास आश्रम कल्याण आश्रममे पहुँचलहुँ। मुख्य द्वारे लग कामवती ठाढ़ि छली। ई कामवती आश्रमक सबसँ सुन्दर आ अल्पवयसा सन्यासिनी थिकी, तेँ हमर बड्ड प्रिय छथि। प्रयागक महाकुम्भमे हेरा गेल छली। ने गामक नाम मोन रहनि ने बापक नाम मोन। हमरे हमरे एकटा सेवक सन्यासी हिनका ओतऽसँ एहि आश्रममे अनलक। शरद ऋतुक चन्द्रमा जकाँ छनि कामवतीक रूप अमृत सन शीतल, मुदा मालती भौजी छथि जेठक तपधल सूर्य रश्मि हिनकर स्वरूप आगि सन धधरा फेकैत रहैत अछि। दिन बिन जरले कोनो उपाय नहि अछि। तुलसी चौरा लग ठाढ़ि बिसैत कामवती बजली, मायानन्द स्वामी, ई हमर दीदी के छथि? हम बजलहुँ, अहीँके दीदी छथि, आश्रममे रहती, आर बेसी बुझिकऽ अहाँ की करब? कामो, ई पूर्व जीवनक सब पुण्य कर्म पुण्य पाप माँ गंगाके अर्पित कऽ कऽ भगवानक शरणमे आयल छथि, तकर परिचय की? मालती स्थिर दृष्टिए राधाकृष्णक मन्दिर दिस ताकि रहल छली। कामवती हुनकर हाथ पकड़ि कऽ अपना कोठलीमे लऽ कऽ चलि गेलनि। हमहूँ सन्यासी सभक सभक निवास दिस विदा भेलहुँ। रातिके 11 बजेके उपरान्त कामवती मालतीके रहबाक समुचित प्रबन्ध कऽ कऽ हमरा कोठलीमे अयली। चारू कात परम निःशब्दता छल, केवल गंगाक प्रखर धाराक स्वर वायुमे संगीत प्रभावित भऽ रहल छल। बिना पाढ़िक उज्जर साड़ी पहिरने मणिपुरक नर्तकी सभ जकाँ केशक जूड़ामे बेली खोसने फूलक माला लपटौने हँसैत कामवती प्रवेश कयलनि। जाहि पलङ्ग पर हम सुतल छलहुँ तकरे कोर पर बैसैत बजली, माया स्वामी, मालती अहाँके अपन भौजी हेती? साकांक्ष होइत उत्तर देलियै, हँ। किया? की भेलै? एतेक प्रश्न किया पूछि रहल छी? भेलै तऽ नहि, मुदा एहि पाप आश्रममे हुनका किएक अनने छियनि? अहाँ तऽ अपने अपन भौजियो पर दया तऽ कयल करू। हँ, हमर पैर जतबाक उपक्रम करैत कामवती कहलनि। हमरा हँसी लागि गेल। स्त्रीके सहानुभूति आ ईर्ष्या दुनू बड्ड शीघ्र होइत छैक। आइ कामवतीके मालती पर सिनेह छनि, सहानुभूति छनि, मुदा काल्हि जखन आश्रमक भण्डार गृहक कुंजी कामवतीक हाथसँ खसि कऽ मालतीक हाथमे चलि जेतनि तखन तखुनका स्थितिके विचार करैत हमरा हँसी लागि गेल। कामवती बाँहि पकड़ि हुनका अपन छातीमे सटबैत हम हँसैत रहलहुँ। ओ किछु काल धरि छटपटाइत रहली, फेर भाँगक निशामे मस्त जकाँ हमरा देहपर पड़ि रहली। जखन एहि सन्यास आश्रमक कल्याण आश्रमक मुख्य सूत्रधार हमर श्री 108 गुरुदेव श्री कल्याणानन्द स्वामीक गोलोकवासी भऽ गेल छलनि तऽ आश्रममे मात्र 8-10 सन्यासी परिव्राजक आ 2टा भक्तिन छली। मुदा आइ हमर बल कौशलक कारणे नित्य 60-65 साधु संत आश्रमक भण्डारामे प्रसाद पबैत छथि आ 20-21 टा सन्यासिनी दुनू साँझ राधाकृष्णक मन्दिरमे आरती करैत छथि। ई निश्चय मानि लिअ जे धर्मक रक्षा आ परम ब्रह्म भक्तिक लेल केवल भजन पूजनसँ नहि भऽ सकैत अछि। हमर सनातन धर्म रक्षित अछि बाह्य आडम्बरसँ, विशाल मन्दिर सभक पैघ स्वर्ण कलशसँ ओ हमरा सन बैरागी अनासक्त सन्यासीसँ। तेँ परम धार्मिका कामवती स्वर्णलता सन सुन्दरि कामवती अभ्यासानुसार बिना किछु प्रतिरोध केने आत्मसमर्पण कऽ देलनि। तेँ दोसर दिन भोरे जखन सेठ बाँकेमल राधाकृष्णक दर्शन करय अयलाह तऽ आँखि मुनि कऽ पूजा करैत मालतीके देखि कऽ हुनका पियास लागि गेलनि। सत्य सन्यासीक भेषमे मालती अनमन कालिदासक वनवासिनी शकुन्तला सन लगैत छथि। शैवाल जाल लिप्त कमलिनी सन लगैत छथि। हमरा एकान्तमे लऽ जाकऽ सेठ बाजल, गुरुजी, हमर विचार अछि जे हम राधाकृष्ण मन्दिरके फर्श असली संगमरमरके बनबा दी, कतेक खर्च लगतै? सेठके कुर्सीपर बैसबैत हम बजलहुँ, सेठ जी, अपनेके कृपा रहतै तऽ सौँसे आश्रम संगमरमर बनि जायत। एखन अपने ई कहू जे अहाँके मोन कोम्हर भसिआयल अछि? किछु काल धरि गप्प करलाक उपरान्त 100 रुपैआके एकटा नोट हमरा कुर्ताके जेबीमे खसा कऽ सेठ चलि गेल आ आयलि मालती हँसैत बजली, दियर जी, अपनेके आश्रम तऽ बड्ड विशाल अछि आ बड्ड शान्तिदायक अछि आ राधाकृष्णक मन्दिर राधाकृष्णक मूर्ति केहन सजीव बनल छै। हम पुछलियनि जे कोनो कष्ट तऽ नहि कोनो कष्ट तऽ नहि भेल? नहि नहि, कष्ट की हैत, ताहिमे कामो छलथि, सब वस्तु ठीक ठाक तऽ कैये देलनि, बड्ड नीक स्त्री छथि, मालती बजली आ फेर 2-4 टा सन्यासीके एम्हर अबैत देखि कऽ चल गेली। फेर रातिके 10 बजे हम मालतीके बजेलहुँ। रातिमे 10सँ 12 बजे धरि हम समाधिमे रहै छी, सबके बुझल छै, तेँ कोनो भाइ नहि, केओ नहि आयत। कामवती मालतीके सान्निध्य श्रृंगार कऽ देने छलनि। कपाट पर रामनवमी चानन, केशमे आ गर्दनिमे आ बाँहिमे बेलीक माला आ ठोर पर मंद मधुर मुस्की। सत्ये कहने छलहुँ जे मालती छथि कालिदासक शकुन्तला। बड़ सुन्दर। बजली, दियर जी, किएक बजेने छी? कोनो विशेष काज अछि? मालतीक अथवा से पहिने आध बोतल अंग्रेजी शराब पीब लेने छलहुँ हम पहिनेसँ, तेँ देरी धरि हुनका भ्रममे राखब उचित नहि बुझायल। कहलियनि जे मालती, केबाड़ भिड़ा दियौ, नहि तऽ केओ आबि जायत। हमरा आँखि दिस तकैत मालती भीतरसँ केबाड़ लगा देलनि। फेर कहलनि जे लग आउ। फेर कहलियनि जे लग आउ। मालती पलङ्गपर आबि कऽ बैसि रहली। तखने बुझलहुँ जे मालती रसिकेटा नहि, बुद्धिमती सेहो छथि। एहि प्रकारे मालतीक जीवनक एकटा नवीन परिच्छेद, एकटा नवीन कथा प्रारम्भ भेल। बाँकेमल सेठ मालतीके हेतु आश्रममे 1500 टाका हरदम खर्च कयल करए। मालती सेठके सङ्गे सिनेमा जाय लगली। ऋषिकेश आ लक्ष्मण झूला जाइत रहली, झूला झूलैत रहली। मोनमे बिना कोनो हर्ष विषाद केने मालती राधाकृष्णक सेवा करथि। बिना कोनो दुःख अवसाद केने मालती भक्त समाज आ साधु संतक सेवामे लागल रहै छली। एक दिन बाणगंगा गंगाक महायोगी सिद्धराज श्री 108 आत्मानंद जी आयल छलाह। मालतीके देखते चिकरला, भैरवी भैरवी, माँ तोमी भैरवी आसे। आत्मानंद जी 80सँ अधिक अवस्थाके छथि। हिमालयक बर्फमे रहबाक कारणे हाथ पैरक आंगुर गलि गेल छनि, दम्मा भऽ गेल छनि, तकरे चिकित्सा करबाक लेल आयल छलाह। मुदा तैयो मालतीमे हुनका भैरवीक दर्शन भऽ गेल छलनि। प्रातःकाल 5 बजे आत्मानंद जी कोठलीसँ मालती आत्मानंद जीके कोठलीसँ मालती बहरेली तऽ हम चौकी पर बैसल दतमनि करैत छलहुँ। एतबा बजली, बड्ड सिद्ध महात्मा छथि ई आत्मानंद जी। एखन धरि मोनसँ 20-25 बरखक छथि, मुदा बेचारे करौथ की, शरीरे संग नहि दऽ रहल छनि। आत्मानंद जीके स्थिति पर दुःख प्रकट करैत मालती गंगा घाट दिस चल गेली। अपन स्थिति पर दुःख प्रकट करबाक मालतीके अवकाश आ इच्छा नहि रहनि। किएक नहि रहनि, ई बात कहि नहि सकै छी। एतबे दिनमे सौंसे आश्रमक सब व्यवस्थाके अपना हाथमे लऽ लेने छथि। कामवती, सुमित्रा, सावित्री, मीनाक्षी आदि सब सन्यासी हिनकर दासी भऽ गेल छनि। साधु सन्यासी हिनकर कोनो गप, कोनो आज्ञा अस्वीकार नहि कऽ सकैत छथि। मोहनजी जिनका शिवनगर स्टेटके रानी बनबऽ चाहैत छलाह, से मालती सन्यास आश्रम, कल्याण आश्रम स्टेटके महारानी बनल छथि। मुदा एक दिन मालतीके सन्यास जीवनमे अनायासे विघटन भऽ गेलनि। हमरा सङ्गे घोड़ा गाड़ी पर घूमऽ जाइत छलीह। अकस्मात गंगा कातमे नवका पुल पर पत्नीक सङ्गे ठाढ़ भेल संध्या काल गंगा छवि देखैत मोहनजी पर मालतीक दृष्टि पड़ि गेलनि, जेना मालतीक सौंसे देहमे दियासराय खड़ेर कऽ लगा देल गेल होइ। घोड़ा गाड़ी रोकबैत बजली, करिया बाबू, हम आश्रम जाइत छी। वएह पुल पर मोहनजी ठाढ़ छथि। अहाँ पाछूसँ पता लगा कऽ आउ जे ओ कतऽ ठहरल छथि आ कहुना एहन व्यवस्था करू जे आइ राति ओ आश्रम आबथि। हम गाड़ीसँ उतरि गंगा पुल दिस विदा भेलहुँ। मोहनजी सत्ते बड्ड सज्जन व्यक्ति। समीप गेलहुँ, गपशप भेल। बहुत काल धरि देश विदेशक गप, हँ, घरक कथा करैत रहला। जखन मालतीक विषयमे कहलियनि तऽ चकित भऽ गेला। पता लागल जे स्टेशने लग अजन्ता निवासमे ठहरल छथि। एखन 3 दिन रहि ऋषिकेश, स्वर्गाश्रम आदि देखैत जेताह। मोहनजीके पत्नी सेहो बड्ड सुशील, बड्ड नीक मुकान वाली। किछु समय पश्चात हुनका दुनूसँ विदा भऽ हम एलहुँ। मालती पटियापर बैसल कामवतीसँ किछु एकान्तिक गप कऽ रहल छली। हमरा देखिते उठि कऽ ठाढ़ भऽ गेली। पुछलनि जे काज भेल? हँ, काज भऽ गेल। रातिमे 10 बजे औता मोहनजी। अपन पुरान स्नेही व्यक्तिक भेँट करबाक आशामे मालती बड़ प्रसन्न छली। ओहि दिन राति भेल। हम अपना कोठलीमे गीता पाठ करैत छलहुँ, तखने रेशमी कुर्ता, रेशमी चद्दरि आ सिकिया कोरक महीन धोती पहिरने, पानक खिल्लीसँ दुनू गाल भरने शिवनगर स्टेटक विलासप्रिय जमींदार मोहन बाबू बरंडामे जूता उतारि कोठलीमे प्रवेश करैत बजलाह, हम अपनेके वचन देने छलहुँ हँ जे जँ मालती दाइसँ भेँट करबाक बड्ड तीव्र इच्छा छल तेँ आयल छी, नहि तऽ परदेशक बात छैक, हमर स्त्री होटलमे एसगरे अछि, तेँ जँ कहीँ किछु भऽ गेलनि, जँ केओ लोफर गुण्डा आबि कऽ तंग करनि तऽ की हेतै असगरमे। एतबेमे मालती अयली। ई सन्यासिनी मालती नहि छली, ई छली मोहनजीक प्रेमिका मालती। जॉर्जेटक बनारसी साड़ी, वक्षक सौन्दर्यकेँ उघार करैत रेशमी आङी, परम कारीगरीसँ बान्हल केश केशपाश आ कानमे जगमग करैत हीरा जड़ल स्वर्ण फूल। मालती मालती नहि, इन्द्र काननसँ उतरल कोनो अप्सरा छथि, हमरा सएह बुझि पड़ल। मानिनी प्रणय प्रगल्भा नायिका जकाँ हँसैत बजली, कुमरजी, अपने तऽ हमरा बिसराइए देलियै। ई तऽ हमर बड्ड नीक भाग्य छल जे एखन अपने आयल छी। मोहनजी किछु नहि बजलाह, बाजि नहि सकलाह। मालतीक पूर्णचन्द्र सन रूपमे हेरायल रहि गेलाह। तखन मोहनजीके हाथ पकड़ैत मालती कहलथिन जे अपने हमर कोठलीमे चलू, ओतहि गप्प करब। हमरा दिस सलज्ज भावे ताकि मोहनजी मालतीक संगे चल गेली। हम परम उत्सुकतापूर्वक मोहनजीके घुरबाक प्रतीक्षा करऽ लगलहुँ। 11, 12, 1, 2 बाजि गेल, मुदा ने मालती अयली आ ने मोहनजी घुरलाह। किछु शंका भेल जे मोहनजीक संगे मालती भागि तऽ नहि गेली। आश्रमक सब रुपैआ हुनके जिम्मा छनि। हुनका सबके तकबाक हेतु विदा भेलहुँ। मालतीक कोठली खाली छल, कामवती सेहो अपना कोठलीमे नहि छल। तखन सोचलहुँ जे आश्रमक गंगा घाट दिस तकबाक चाही। ओम्हरे गेलहुँ। घाटक सीढ़ी पर मालती आ कामवती बैसल छलीह आ परम आनन्दमग्न भऽ कऽ हँसि रहल छलीह। हमरा देखते कामवती हमरा भरि पाँज कऽ पकड़ि लेलनि आ बजली, बाप रे बाप, बड़ भारी छलै। कामवतीक मुँहसँ शराबक गन्ध आबि रहल छल। मालतीक आँखि दिस तकलासँ बुझि पड़ल जे इहो पीने बुत्त छथि। देहमे सटल कामवतीसँ पुछलियनि जे अहाँ सब एतेक हँसैत किएक छी? मोहनजी कतऽ छथि? कामवती फेर हँसऽ लगली आ हँसिते हँसिते बजली, हुनके दऽ तऽ कहि रहल छी। एह, बड्ड नीक लोक छथि। मालती दीदीके जीवन नाश कऽ देलखिन। बाप रे, कतेक भारी छथि। मालती लग अयलहुँ, ओ चुप्पे छथि। हुनको पुछलियनि, भौजी, मोहनजी कतऽ गेलाह? बड़ी कालक पश्चात बजली, मोहनजी नहि छथि एहिठाम, नहि एहिठाम आनि कऽ अंग्रेजी शराब पिया कऽ हाथ पैर बान्हि कऽ हम आ कामवती मिल कऽ हुनका गंगामे भसिया देलियनि। आब तऽ हुनकर सब 20-25 कोसमे बहि गेल हेतनि। फेर कनि थमि कऽ बजली, एह, एहिमे बड़ी काल लागि गेल। चलू, आब सुतक चाही, नहि तऽ भोरमे अबेर कऽ नीन टूटत। मालती परम शान्त छली। मोहनजीक गंगा लाभक गप पर विश्वास नहि भेल, मुदा कामवती हँसैत हँसैत मोहनजीक नीलमक औंठी, कुर्ताक सोनाक बटन आ मनी बैग सब हमरा देखा देलक। तहन विश्वास भेल। मोहनजीक मनी बैगमे छलनि 400-500 सँ अधिक टाका, से आश्रमक हिसाबमे जमा कऽ देलियै। सन्यासी सभक भरि सालक गाजा भाँगक दाम बाहर भऽ गेल आ बचली मोहनजीक स्त्री। मालती दोसरे दिन होटल जा कऽ हुनका आश्रममे लऽ अनलनि। मोहनजीक स्त्री सेहो बड्ड सुशील आ बड़ सुन्दर आ बड़ा सुन्दरसँ रमि गेली एहि सन्यास आश्रममे। तऽ श्रोतागण, ई वैदेहीमे मई 1957मे ई छपल छलै। एहि रचना केहन लागल अहाँ सबके अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।